नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो। सबसँ पहिले मुख्य समाचार। देश में कोरोना संक्रमित मरीजक संख्या बढ़िकऽ 1024, 27 के मौत, 96 ठीक भऽ कऽ घर वापस। दिल्ली यूपी बॉर्डर पर हजारों प्रवासी मजदूरक जमावड़ा, सोशल डिस्टेंसिंग तोड़बाक कसूरवार के। बिहार सरकार नहि करत बसक इंतजाम, नहि तऽ भऽ जायत लॉकडाउन फेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बयानक बाद हजारों मजदूरक जिंदगी भगवान भरोसे। लॉकडाउन में किसान सब कऽ सकैत छथि रबी फसल के कटाई आ सड़क पर लऽ जा सकैत छथि ट्रैक्टर। गृह मंत्रालय जारी केलक आदेश। दुनियाक पहिल हॉस्पिटल ट्रेन बिहारक सीतामढ़ी में मौजूद, मुदा नहि भऽ रहल अछि एकर कोनो उपयोग। बिहार में कोरोना आफत के बीच चमकी बुखार देलक दस्तक, 3 भेल रोगीक संख्या, लोक सब में दहशत के माहौल। कालाबाजारी, मुफ्तखोरी आ लॉकडाउन के पालन नहीं करे वाला पर होयत सख्त कार्रवाई, बिहार के पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे के बयान। और बिहार में मास्क आ सैनिटाइजर के भारी कमी, जीविका दीदी के सहारे कोरोना से लड़त बिहार सरकार। विस्तृत समाचार के संग हम ललित नारायण झा। वैश्विक महामारी कोरोना से देशक स्थिति लगातार विकराल बनल जा रहल अछि। स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय भारत सरकार द्वारा 7:30 बजे के आधिकारिक आंकड़ाक मुताबिक भारत में आब कोरोना संक्रमित मरीजक संख्या बढ़िकऽ 1024 भऽ गेल, जखन कि एहि बीमारी से मरैवला रोगीक संख्या 27 बताओल जा रहल अछि। अहम बात ई जे एखन धरि 96 गोटे पूर्ण रूपसँ स्वस्थ भऽ अपन घर वापस भऽ गेला। भारत में महाराष्ट्र सबसँ बेसी कोरोना पीड़ित राज्य अछि, जतऽ संक्रमित रोगीक संख्या 186 भऽ गेल, जखन कि 6 गोटे के मृत्यु आ 25 गोटे स्वस्थ भऽ कऽ घर वापस भऽ गेला। राजधानी दिल्ली में कोरोना संक्रमित रोगीक संख्या 49 भऽ गेल, जखन कि 2 गोटेक मृत्यु भऽ गेलनि आ 6 गोटे स्वस्थ भऽ घर जा चुकल छथि। बिहार में सेहो कोरोना संक्रमित मरीजक संख्या 11 भऽ गेल अछि, 1 गोटेक मृत्यु पहिले भऽ चुकल छनि। कोरोना वायरस के संक्रमण रोकबाक लेल संपूर्ण देश में 21 दिनक लॉकडाउन के घोषणा भऽ चुकल अछि। एहन में दिल्ली एनसीआर में जगह जगह मजदूरक सामूहिक पलायन के खतरनाक दृश्य देखल जा रहल अछि। दिल्ली उत्तर प्रदेश बॉर्डर के आनंद विहार आ गाजियाबाद कौशाम्बी में हजारों हजारक संख्या में प्रवासी मजदूरक भीड़ सोशल डिस्टेंसिंग के तार तार कऽ रहल अछि। दिल्ली एनसीआर में देखल जा रहल भीड़ सरकारक नाकामी के भेंट चढ़ल जा रहल छैक। ई समूचा सिस्टम के नाकामी के सेहो दर्शा रहल अछि। एहन में जो कोनो व्यक्ति कोरोना संक्रमित होइत तऽ निश्चित मानू जे एकटा भीषण तबाही के हमरा सब नोत दऽ रहल छी। एहन स्थिति में केंद्र आ राज्य सरकार के बीच आपसी सामंजस्य के कमी सेहो बुझा रहल अछि। एतबे नहि, अफवाह के दौर सेहो एकरा लेल जिम्मेदार छैक। लोकसभक मानब छै जे गाम पहुँच जायब तऽ कमसँ कम भूखमरीसँ तऽ नहि मरब। एहन में एहि तरहें पलायन कऽ रहल मजदूर के एक दिस इनार तऽ दोसर दिस खद्धा देखना जा रहल छनि। बिहार के मुख्यमंत्री कहलनि जे लॉकडाउन में विशेष बस से लोक सबके एक जगह से दोसर जगह भेजब ठीक नहि अछि। एहिसँ लॉकडाउन के कोनो फायदा नहि हेतैक। एकटा निजी समाचार चैनल से बातचीत करैत नीतीश कुमार कहला जे जँ एहि बीमारी के हमरा सब रोकऽ चाहैत छी तऽ सोशल डिस्टेंसिंग पालन करब बहुत आवश्यक छै आ जँ ई बीमारी पसरि गेल तऽ एकरा रोकब मुश्किल भऽ जायत। नीतीश कुमार के बयान एहि दुआरे महत्वपूर्ण अछि कि पड़ोसी राज्य उत्तर प्रदेश अपन प्रवासी मजदूर के हुनक गंतव्य तक पहुँचेबाक लेल बसक व्यवस्था केलक अछि। तऽ एहन में कि नीतीश कुमार के बयान के बाद ई मानि लेल जाय जे बिहारक मजदूर के जिंदगी आब भगवाने भरोस छनि। कारण पलायन पर मजबूर ई मजदूर सभक एक दिस तऽ रोजगार बंद भऽ चुकल अछि और दोसर दिस अन्न अन्न पर ई सब मोहताज छथि। रबी फसल के कटाई शुरू भऽ गेल अछि। एहन में किसान के कोनो तरहक समस्या नहि होइन ताहि के देखैत केंद्र सरकार कोरोना वायरस पर काबू लेल शुरू कयल गेल लॉकडाउन में किसान के छूट देबाक फैसला कयलक अछि। खेती से जुड़ल काज आ मशीनरी के सेहो लऽ जेबाक इजाजत केंद्र सरकार दऽ देलक अछि। एतबे नहि, मंडी आ खरीद एजेंसी सबके सेहो छूट देबाक फैसला कयल गेल अछि। बता दी जे कोरोना महामारी के चलते देशव्यापी लॉकडाउन में तैयार रबी फसल के कटाई आ ओकर बिक्री में कोनो तरहक दिक्कत नहि होय, एहि बाबत एहन तरहक फैसला लेल गेल। जनतब हो जे कतेको राज्य में रबी फसल गहूम, दलहन आ तेलहन के फसल तैयार भऽ चुकल अछि, जकर कटाई सेहो शुरू भऽ गेल छैक। दुनियाक पहिल हॉस्पिटल ट्रेन लाइफलाइन एक्सप्रेस मार्चक पहिल सप्ताहमे सीतामढ़ी जिलाक बाजपट्टी स्टेशन पहुंच गेल छल। एहि ट्रेन अस्पतालमे 18 मार्चसँ 8 अप्रैल तक रोगी सभक इलाज कयल जयबाक छल, मुदा भारतमे कोरोना महामारी के बढ़ैत मामला के चलते अनुमंडल आ जिला प्रशासन एकर अनुमति नहि देलक। आब लॉकडाउन के देखैत ई ट्रेन बाजपट्टी मे फंसल अछि। बता दी जे एहि ट्रेन अस्पताल मे 40 सदस्य प्रशिक्षित डॉक्टर टीम रोगी के इलाज करबाक लेल छल, मुदा ओ सब फंसल छथि। एहन मे जिला प्रशासन आओर राज्य सरकार कोरोना एहन बीमारी मे एहि ट्रेनक उपयोग कऽ सकैत छल, मुदा से नहि कयल जा रहल अछि। स्थानीय लोक सभक मानब छनि जे वर्तमान नीतीश सरकार सिर्फ बयानबाजी कऽ रहल छथि आओर हिनक काज हवा हवाई छनि। एक तरफ समूचा देश में कोरोना महामारी के चलते आफत आयल अछि, जाहिसँ बिहार सेहो अछूता नहि अछि। बिहार में कोरोना रोगीक संख्या बढ़ि कऽ 11 भऽ गेल आ एक गोटे के मृत्यु पहिले भऽ गेल छनि। एहन में लोक सबके आतंक तऽ पहिलेसँ छनि, मुदा चमकी बोखार के दस्तक के बाद लोक सब में डर आओर बेसी भऽ गेल अछि। चमकी बोखारसँ एखन तक 3 रोगीक पहचान कयल गेल अछि, जिनका हॉस्पिटल में भर्ती करा देल गेल छनि। बता दी जे पछिला साल चमकी बोखार में 350 सँ बेसी बच्चाक मृत्यु भऽ गेल छलै। बिहारक पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कहलनि जे विपदा के एहि घड़ी में जे दुकानदार आ थोक व्यापारी कालाबाजारी अथवा मुनाफा करैत पकड़ल जायत, हुनका खिलाफ सख्त कार्रवाई कयल जेतनि। संगहि स्पीडी ट्रायल कऽ गुनाहगार के जेल सेहो भेजल जायत। एतबे नहि, जे व्यक्ति लॉकडाउन के उल्लंघन करैत पाओल जेता, हुनका खिलाफ सेहो कार्रवाई करबाक बात डीजीपी बिहार कहलनि। जानलेवा कोरोना वायरस के संक्रमण से जते पूरा विश्व दहशत में छैक, ओतहि बिहार सरकार जीविका दीदी के सहारे वॉर फाइटिंग कऽ रहल अछि, जे किछु बेसिए अनसुहात लागि रहल छैक। स्वास्थ्य विभाग के प्रधान सचिव के आदेशानुसार लॉकडाउन के दौरान जीविका दीदी सब मास्क बनेती आ संक्रमण से बचबाक लेल एकरा विभिन्न समुदाय में वितरण कयल जायत। महामारी के एहन विकट परिस्थिति में जतेक मास्क के जरूरत छै, कि एहन मास्क जीविका सब तैयार कऽ सकैत छथि? निश्चित रूपसँ ई कतौ ने कतौ बिहार सरकार के स्वास्थ्य के पोल खोलि कऽ राखि रहल अछि। एहन परिस्थिति में बिहार सरकार के मास्क आ सैनिटाइजर के कोनो वैकल्पिक व्यवस्था करबाक छलै, जकर राज्य में भारी किल्लत देखल जा रहल छै। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। देश में कोरोना संक्रमित मरीजक संख्या बढ़िकऽ 1024, 27 के मौत, 96 ठीक भऽ कऽ घर वापस। दिल्ली यूपी बॉर्डर पर हजारों प्रवासी मजदूरक जमावड़ा, सोशल डिस्टेंसिंग तोड़बाक कसूरवार के। बिहार सरकार नहि करत बसक इंतजाम, नहि तऽ भऽ जायत लॉकडाउन फेल। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बयानक बाद हजारों मजदूरक जिंदगी भगवान भरोसे। लॉकडाउन में किसान सब कऽ सकैत छथि रबी फसल के कटाई आ सड़क पर लऽ जा सकैत छथि ट्रैक्टर। गृह मंत्रालय जारी केलक आदेश। दुनियाक पहिल हॉस्पिटल ट्रेन बिहारक सीतामढ़ी में मौजूद, मुदा नहि भऽ रहल अछि एकर कोनो उपयोग। बिहार में कोरोना आफत के बीच चमकी बुखार देलक दस्तक, 3 भेल रोगीक संख्या, लोक सब में दहशत के माहौल। कालाबाजारी, मुफ्तखोरी आ लॉकडाउन के पालन नहीं करे वाला पर होयत सख्त कार्रवाई, बिहार के पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे के बयान। और बिहार में मास्क आ सैनिटाइजर के भारी कमी, जीविका दीदी के सहारे कोरोना से लड़त बिहार सरकार। आजुक अंक में एतबे, नमस्कार।